धनुषा के यदुकुहा में मृत अवस्था में भेटल महिला के हत्या के आरोप में 3 गोटे पकड़ायल छै। प्रहरी शहीद नगर नगरपालिका वडा नंबर 3 यदुकुहा हटिया बाजार समीप बांसबाड़ी में मृत अवस्था में भेटल 28 वर्षक बबितिया देवी दासक हत्या में संलग्न रहल आरोप में पकड़ायल 3 गोटे के प्रहरी सार्वजनिक केलक अछि। धनुषा जिला प्रहरी कार्यालय शुक्र दिन पत्रकार सम्मेलन करैत मृतक बबितिया के भैंसुर वीरेंद्र दास, वीरेंद्रक साला शहीद नगर वडा नंबर 7 के 19 वर्षक शत्रुघ्न दास आ ओकर काका पड़वला शहीद नगर वडा नंबर 3 के उमेश दास के सार्वजनिक केने छै। बबितिया के भैंसुर वीरेंद्र संग अनैतिक संबंध रहल आ एहि विषय में विदेश में रहल ओकर भाई आ गाम समाज था पाबि सकबा कहैत योजनाबद्ध तरीका से हत्या कयल गेल प्रहरी अनुसंधान में खुजल छै। भादो 27 गते बबितिया घरे में सुति रहल अवस्था में वीरेंद्र, शत्रुघ्न आ उमेश मिलकर डोरी से घेट दाबि कऽ हत्या केने छल। वही राति ओ सब बबितिया के मृत शरीर के बांसबाड़ी में फेंक देने छल। 28 की बबितिया देवी मृत अवस्थामा रहेको सूचना प्राप्त भएको, जसमा म आफै पनि पुगेको थिएँ। तत्काल खटिएको अनुसन्धान टोलीले विभिन्न व्यक्तिहरूसँग सोधपुछ तथा प्राविधिक विश्लेषण गर्दा मृतककै जेठाजु वीरेन्द्र दासले आफ्नो भाइ बुहारी मृतक बबितिया देवीसँगको अनैतिक सम्बन्ध पछि बिस्तारै भाइ तथा गाउँ समाजका मानिसहरूले थाहा पाउँछ कि र मृतकको व्यवहार पनि परिवर्तन हुँदै गएकोले निज बबितिया देवीलाई मार्ने योजना बनाई मिति के अरे 79/5/27 गते आफ्नो सालो शत्रुघ्न दास र काका नाता पर्ने उमेश दाससँग समेत मिली बबितिया देवी दास घरमै सुतिरहेको अवस्थामा तिनैजना कोठाभित्र प्रवेश गरी शत्रुघ्न दासले खुट्टा तथा उमेश दासले हात समाती रहँदा वीरेन्द्र दासले डोरीले घाँटी कसी मारेको भनेर प्रारम्भिक अनुसन्धानमा अहिले खुलेको छ। तहिना प्रहरी धनुषा के धनौजी में एक गोटे के हत्या क के भागल आरोपी के कतार से पकड़ कऽ नेपाल आनि कऽ सार्वजनिक केने छै। धनौजी गांवपालिका वार्ड नंबर 4 के 24 वर्षक राजीव कुमार मंडल के इंटरपोल के सहयोग में कतार से नेपाल आनल गेल छै। पौरका साल भादो 26 गते मंडल सहित 2 गोटे केने छुरा प्रहार से धनौजी गांवपालिका वार्ड नंबर 5 बहुअरवा के सरोज कुमार मंडल के मृत्यु भेल छल। मंडल विरुद्ध प्रहरी इंटरपोल में रेड कॉर्नर नोटिस जारी कयल गेल छल। वही नोटिस के आधार में कतार प्रहरी मंडल के पकड़ कऽ नेपाल प्रहरी के हस्तांतरण कयने छै। जिल्ला अदालतबाट मिति 69/1/5 गते पक्राउ अनुमति प्रदान भई आएकोमा निज प्रतिवादीहरू मध्येका राजीव कुमार मण्डल मिति 78/11/13 गते वैदेशिक रोजगारको सिलसिलामा कतार देशको स्नेहिया राइट साइड स्टेट नम्बर 45 क्याम्पको कतार मास्टर कम्पनीमा काम गरिरहेको बुझ्न आएकोमा निज प्रतिवादीलाई देश कतारबाट पक्राउ गरी ल्याउन तालुक नेपाल प्रहरी प्रधान कार्यालय अपराध अनुसन्धान विभाग इन्टरपोल शाखालाई पत्राचार गरी तालुक कार्यालयको समन्वयमा निज प्रतिवादी राजीव कुमार मण्डललाई अन्तर्राष्ट्रिय स्तरमा खोज तलास तथा पक्राउ गर्नको लागि रेड नोटिस जारी भएकोमा रेड कर्नर नोटिस है रेड कर्नर नोटिस जारी भएकोमा निज प्रतिवादीलाई तालुक कार्यालयको समेतको समन्वयमा नेपाल ल्याई कानुन बमोजिम थप अनुसन्धान कार्य जारी रहेको बेहोरा सूचित गरिन्छ। सरोजक इलाजक क्रम में काठमांडू में मृत्यु भेल छल। छुरा प्रहार से गंभीर घायल रहल अवस्था में घटना के आरोपी सबके अदालत सफाई देने छल। 2078 साल भादो 26 गते राति बहुअरवा में गणेश पूजा के मेला लागल छल। वही राति सांस्कृतिक कार्यक्रम देखैत काल दू समूह बीच विवाद भेल छल। दू समूह बीच भऽ रहल विवाद मिलाबऽ पहुंचल सरोज के पेट में छुरा प्रहार कयल गेल छल। नाच देखैत काल अमित कुमार मंडल, मनीष कुमार मंडल, राजीव कुमार मंडल बीच विवाद भेल छल। वही विवाद में अभियुक्त मनीष आ राजीव अमित के माथा में हथियार प्रहार केने छल। अमितक बचाव लेल स्थानीय बजरंग राउत आ सरोज कुमार मंडल वही ठाम पहुंचल छल। एहि क्रम में ओकरा सब ऊपर सेहो छुरा प्रहार कयल गेल छल। सरोजक पेट में आ बजरंग के जांग में छुरा प्रहार कयल गेल छल। मुदा जिला न्यायाधीश परशुराम भट्टराय एकल इजलास हत्या अभियोग मुद्दा के सामान्य मारिपीट मुद्दा में परिणत कऽ कऽ प्रतिवादी के सफाई दऽ देने छल। सरोज के काठमांडू में इलाज चलि रहल समय रिहा भेल राजीव वैदेशिक रोजगारी के लेल कतार पहुंचल छल। दोसर अभियुक्त मनीष मंडल सेहो फरार अछि। मृतक के बाबू रामनंदन मंडल न्याय के मांग करैत आयल अछि। बेटा के इलाज में 20-25 लाख खर्च भेलो पर बचाव नहि सकल, मुदा उल्टे अदालत दोषी के रिहा कयने हुनक आरोप छल। न्याय आ क्षतिपूर्ति के लेल प्रयास कऽ देबऽ सब संग ओ अनुरोध करैत आबि रहल अछि। राजीव बीतल फागुन 13 गते वैदेशिक रोजगार के सिलसिला में कतार गेल छल। तहिना धनुषा के सबैला में अपने माय के हत्या कयने आरोप में पकड़ायल अभियुक्त के सेहो प्रहरी सार्वजनिक कयने छै। शुक्र दिन प्रहरी पत्रकार सम्मेलन क कऽ सबैला नगरपालिका वडा नंबर 5 मखनाहा के 25 वर्षक मनोज मंडल के पकड़ने जानकारी देलक अछि। ओ बीतल भादो 31 गते राति माय 40 वर्षक सिकिलिया देवी मंडल के पीट पाट कऽ हत्या कऽ देने छल। सिकिलिया देवी घर के छत पर मृत अवस्था में भेटला बाद प्रहरी अनुसंधान शुरू कयने छल। अभियुक्त मनोज मादक पदार्थ सेवन कऽ कऽ पीट पाट कऽ हत्या कयने प्रहरी अनुसंधान में खुजल छल। प्रहरी मनोज के वही राति पकड़ि कऽ जान संबंधी कसूर मुद्दा में अनुसंधान शुरू कयने छल।